सुनलिए? कथी? सिगरेट लाता। कथी बजलिए या? सिगरेट। सिगरेट मांगे छै? अरे टाटी वाला कहीं का सिगरेट चाही तोरा? है ना? वो तोरा बिगाड़ के राख देलकौ वा। क्या बिगाड़ देल के? कमाई धमाई में नहीं सकी छै, खाली सिगरेटे में थूके में रही छै। कहै छी सिगरेट लाओ ना। लाज नहीं लागे हवा हमरा से सिगरेट मांग रहल छी? सिगरेट जेब में देबै, जेब में होतै। कते निर्लज भऽ गेल छी। चल जाओ एबा से, वरना खाती में आके बेइज्जत कर देम हम। ठीक करू। केहन निर्लज भऽ गेली, लाजो बीज नहीं लगी है एकरा। उल्टा घरे वाली से सिगरेट मांग रहल है। वो दोनों ने एकरा बिगाड़ के राख देले, हमरा सब पता है। अरे सार बड़ तेज हो बोंगा, मगर नहीं बुझा तोरा तेज है से। ओ सार पैदाइशी तेज हो। सार बड़ सब चीज में कटौती कटित रहे छी रे। आई रे, ओ दिन तू ले ले तो सार सट सट मारे मारले कि नहीं? वह ना दू कुपी अपना सब एके पर है, उ दू मार देने रहे। एस्ट्रे पीत रहे जाए आई ओकर पाली है सार के देह अभी तक ले न देखी छी। हम निकलियो ना घर से। हाँ। तभी हमरा फोन कॉल को पहुंच गेल छी कह के आ देखी। उ त सार बड़ तेज है त। दूर सार बड़ सार। हाउस हेबे करू हे। की कही रे भाई रे, अहियो जे अबै छु ने त कनी हमरा मन शांत रही। रहबे करतौ रे, तू हमरा जरे रहबे नहीं। हाँ। त मन शांते रहतौ। रे उ दिमाग बात फ्रेश नहीं रहतौ। रे, रे उ बात नहीं है। तब कथी रे साला रे? देख साला बोंगा के नामे बोंगा कथी चले रे साला? पुलिस सब छलिया। पुलिस? हाँ। पुलिस साला अबै ई कहाँ दुन। बौका साला। पियाबा रे, के मन नहीं त कहाँ दुन पुलिस अबै छलै। साला कौन आदमी छे तू? कहाँ कहाँ है माल, कहाँ है माल? माल? हाँ। तोरा लेके आवे को तो हम माल धैले छी। हे देखती छै एक एक के होनी में सास सीधे उड़ जाए। साला आज उ तोहर पाली हौ। हमर पाल नहीं हो। तब ओ दिन हम पियले ओकर रही। छलो। ओ दिन हम पियले रही कि नहीं? आ काल्हि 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 हम भी पियने से याद ए, है। काल पेन करी, काल तो हमर छले। ए साला। अरे सार नौटंकी बाज कह न नहीं पियाबा के मन है त नौटंकी कइने छे। सार कहल मानी का। सर वो से बढ़िया लकाल छियो, रुक ना। हे, हे, छोड़ दे, एकरा पर हमरा भरोसा ए नहीं हो। बढ़िया सामान लकाल छी। हमरा जाय दे। सार झूठ ए, बोला। हमरा जाय दे, गोर लाग के कहै छी। काला काला तू काला जेबे? हमर बहू जे हमरा जे मारि मारैया। हाँ। ले ले ले। पूर्व के हड्डी पश्चिम भर कऽ दिया तेहन मारि। दो साल क्यों झूठ बोले छे? घर वाली के चक्कर में रहबे नहीं। हाँ। जिंदगी बुरिया जतू। छोट चुप। ले। लाई। हाथ एना एना कर एना। ई कथी है? कथी रे? खतरनाक से अथी है। कथी? खतरनाक? हाँ, ड्रग्स ड्रग्स। इस साला पर विश्वास मुंह आइयो जतू हमरा से। नहीं नहीं नहीं, धर धर ना। अरे कहिया हाथ एना, हाथ एना एना केना, एना। केना? कहिया सीख लेली रे? बहुत महंगा है। तू ले, तू ले। कहिया सीख लेली? पहले से सीखने छलिया सासा, खाली कहै नहीं छोड़बो। ले ले। तरे तरे दाव चलू खेलै कहियो। छली नै। ले ले। एकरा केना करै छी? एना नाक से, नाक से। ना। कहाँ एना। सुना के। हाँ सुन, हाँ सुन। कनी जे हमरो मिल जेतै ने तऽ बड़ नीक रहितै। लाउ तऽ कनी कनी लाउ ने, हमरो चाही कनी। नहीं सूट कर भौजी। लाउ ने अहाँ। कतऽ चलै? हाँ, करही बा। कथी है, कथी है? आय ई बात के जे ई बात के वाला से तो कहियो नहीं सुधरा वाला। आ तू छोड़ दू ना। इहे हमरा सिखाइले छला। कथी समझै छियै आय? जवान जवान छी तऽ नहि कुछो करब। आब आब हम जाइ छी पहिले। काल्हि आम गाछी ल। मार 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 न करही बा। आप कोन बाबू बसै त? कोन बाबू इहे सब करै छै, इहे सब करै छै करही बा? अब नहीं करबो, अब नहीं करबो। तू चल आय। लोक सास पुतोह में दर दियाद में भिन होई, हम तोरा जरे भिन होबो। चल, हम तोरा जरे भिन रहबो आइ। चल, हम अबै छियौ। ए, ई मौगी के कहल हम करे जाइ छी। ई सार से मौगा सब है भाग गेलैया। मौगी के कहल करती तऽ जिंदगी पूरा बर्बाद नाहिते भऽ जेतै। रुक रे साला, ई बोम्बा कहाँ तक कतऽ चल गेली रे? हम कहलू सार तू भाग गेले। ये भाग वाला छी। वही चलि गेलै। चल गेलै। वहाँ से भैया सुनू का के देखी छली। देखै छलियै। ओकर काम है कहे के, बुझला हे? अपन काम करनी छोड़ दे। बैठ, चल बैठ। पहिल बेर एहन माल मिलले, ई छोड़ दे। प्रणाम। प्रणाम प्रणाम। देखलिए हमरा प्रणाम केलकै छोटो छियै तऽ देखी पावर प्रणाम केलकै मुखिया जी। सुनी रे रे सुनी। केला हंसै छै तू सब आय? यार कते मस्त जोक मारले तैला हंसी रे छियै। आईना में मुंह देखले छे कहियो? तऽ देखे छी तब ने कहै छियौ। यही मुंह पर दही छौ तोरा प्रणाम कलू मुखिया जी। मुखिया जी हमरा प्रणाम केलकै। रे रे साला हाइटो देख के तनिका बात कैल कर न रे चिल्लमर हम आय रे मुखिया जी हमरा प्रणाम कलैया। तोरा प्रणाम केलको? तब देखी छै। ए, तोरा प्रणाम हमरा प्रणाम ओ केलकै। भगवान ओ एकरा सबके कोन भरम में तू रखने छा? हो कनी गेट खोला आ मूर्ख सबके बुद्धि द आ बुद्धि द दिमाग में ई बात द कि मुखिया जी एकरा दुनू खेनाइ रे हमरा देख के प्रणाम केलकिया। रे तोरा देख के प्रणाम कलू मुखिया जी। तोरा कथी बुझायो रे उ रे भोर से लऽ के साँझ तक मुखिया जी हमरे दूरा पर उठक बैठक रही रे करे। बैठला से नहीं होई छै हाँ, बुझलही नहीं? तऽ कथी? मुखिया जी हमरा प्रणाम कलैया। रे हाँ। एहन बात ही ना हाँ। तऽ चल मुखिया जी ला चली छी आ पूछ लै छी केकरा प्रणाम कलकिया से। ई बात है। हाँ उ मंगला नहीं है अरे ओकरो दूरा पाई पंचायती है। हाँ, तऽ चल। चल कहबे ई बात केना था भेलै हाँ। तऽ मुखिया जी हमारा है कहने ताहि दुआरे कहै छी रे हमरा प्रणाम कलकिया। रे हमरा कलकैया हमरा केलकै प्रणाम। अच्छा छोड़ छोड़ एते झंझट चल चल, चल पूछ लै छी चल। बड बदमाश लग। ए, मुखिया जी आओ। की बात कहली आ केला ना अपने हक में था सब? बड़ टेंशन में छी हम सब तीनू जना। तखन जे अहाँ प्रणाम कैलियै तऽ उ प्रणाम अहाँ केकरा कैली से एकरा दुनू मूर्ख के कहि दू हमरा कैली कि नहि? हमरा केली कि नहि? हाँ? हमरा कलकैया तोनी से। ए, ए, हमरा केलकै। हम बात नहीं बुझै छी कैला तो सुबह ना बजै छा। कहली हमरा आ, प्रणाम रास्तामे केली जे ना? भेटल छलियै हाँ। तऽ प्रणाम पाती कैलियै ने? प्रणाम पाती कैलियै की? आँय? तऽ उ प्रणाम अहाँ केकरा कहलियै? हमरा कहलियै ने? हमरा केली कि नहि केली से कहू तऽ? ए ओकरा कलकै हमरा कलकैया मुखिया जी कैले कि आ नहीं? भऽ गेलै भऽ गेलै केकरा प्रणाम केलियै या से सब प्रश्न भऽ गेल। हाँ। ई कथी ला ई बात भऽ रहल छै से पहिले कह। कह कह कह। ये मुखिया जी सुनो हम तीनू कोई एक दोसर के आसकती छी बड़ आसकति ताहि छी। दुआरे बुझऽ चाहै छी कि प्रणाम केकरा कैली। केहन आसकति छा तो सब से तऽ बुझतियै। देखू मुखिया जी भेल की रहै कि एक बेर हमरा तखा पर रहै आगि लागि गेल आ हम रही नीचा चौकी में सुतल। हम देखै छी कि आगि लागल है आ खूब धधकि रहल है मुदा हम हटती तखन ने जखन ओ आगि नीचा अयतै तऽ आसकति दुआरे हम नहि हटलियै आ कनी देर के बाद देखै छी तऽ चौकिए पर आगि पकड़ि लेने तऽ ओ आगि नहि हम हटबा सकली मुजबा सकली से ओ आगिके चलते हमरा जगह जगह पाकि गेल रहै से घाव रहै भऽ गेल से की कहू तेहन घाव भेलै से दबाइ करबैत करबैत परेशान छली भऽ गेल। आब अहीं कहू हम केहन आसकति छी। आ तो केहन आसकति छा से कहा। मुखिया जी हम एहन आसकति छी कि एक बेरी की भेलै कि करैला के दबाई रहै ने लायल हम बाजार से ताखा पर धऽ देले रहियै आ ताखा पर धैलियै आ ओकरा बाद में माई के बड मन खराब भए गेलै। गेल रहियै बाजार तऽ ओहो सिरप होइ छै पिए वाला नहि ओहो सिरप लिया के तखे पर धऽ देलियै आ हम सुतल रही चौकी पर आ माई के केना न केना भेलै माई गेलै उठबैत रहै से हम देखलियै दबाई मगर हम देखैत रहियै उ अपन दबाई नहीं उठा के उ जौन करैला के दबाई ला रहे छै ने जहर उ जहर वाला मुन्ना खोल के आ एक ढकना पी लेलै मुखिया जी। हम देख रहल छी सब हमर माई तऽ मर गेलै मगर हम आसकत से उठ के नहीं कहे गेली गे माई ई जहर है से बात कहे के। अब कहू मुखिया जी केना बुझाइए? अच्छा अच्छा बुझलियो। अब तो कहा तो केहन आसकति छा से पहिले कहा। दू मुखिया जी हम नहीं कहब मैं कहू में आसकति लगे हवा। अच्छा अच्छा आप बुझलियो जे तोरा तीनू कोई में से हम तोरे नमस्कार के लियो। केना बुझल हो? बंठ आदमी कथी बुझाइ हो? पावर देखी पावर। देखली साला आँय? मुखियो जी एकरे प्रणाम कलकै आँय? झूठो के अपना सब।